आइए बैठले रहबै जे काम छलै कहले से नहि करबै। कोन काम ये? ए तब बिसरि गेलियै, हम अहाँके नहि कहले छलियै भिखारी वाला काम छोड़ि के जे काम पर ध्यान देला से देबे नहि कैला, बैठल छियै तऽ। अच्छा, ए कागज चोरी करे वाला बात कहै छियै? हाँ, उहे काम आइ कोनो हालत में होय के चाही। केना बात करै छी अहाँ? आँय, घर सुनसान हेतै तब जेबै ने, एना दिठे दानी चलि जाइयै। आइए हम अहाँके कहाँ कहै छी डिठदानी जाय लागी, सुन कभी होती घर तै पर ध्यान देबी तब ना। देखू, अहाँ बात नहि बुझै छी, से बातके हम दिमाग लगा लेने छियै। आ मोगिया जे छै ने, कतहु जेतै तू जानकारी करे के जेतै जे हम घर से बाहर जाइ छियै। सोझ दिल के आदमी छै ने, से बात अहाँ नहि बुझै छियै, झूठे के खाली चढ़ल रहै। अहाँके नहि लगे कनि ओकर बेसिए बड़ाइ करै छियै? एहिमे बड़ाइ वाला कोन बात छै? आ अगर हाँ अहाँके लगैए कि हम अपना लागी ई बात कहै छी तऽ अहाँ नहि करू। ई बात हम बुझै छियै, अहाँ अपना लागी मात्रे नहि कहै छियै, हमर अहाँके भलाइके लागी कहि रहल छियै। तऽ कनि समयो देखऽ पड़तै ने, आ जखन ने तखन मोगिया निकलतै, चट जबर जेबै, पेटी खोलबै आ लऽ कऽ चलि एबै, 2 मिनटके काम छै ने। कखनी निकलतै से तऽ पुछलू ने ओकरा से। से बंद कऽ सकै छी अहाँ, स्थिर रहू, अहाँके कहि देली हम, ओतऽसँ चोरी कऽ लेबै तऽ कऽ लेबै। तऽ जाउ ने, तऽ जाउ ने। हम जाइ छी। अहाँ खाली, हम की चाहै छी जे घरमे हम चोरो बनी ने तऽ हमर संगे अहाँ पारक नहि बनी, बुझलियै बात? ताहि दुआरे हम कनि दिमाग लगै छी। हाँ, अहाँ दिमाग लगाउ हमर पिंगला, हम जाइ छी खाना बनबैके लागी। अच्छा, ओते अहाँ बनाउ, हम ओना दिमाग लगा रहल छी। सत्तरी वाली गई, सत्तरी वाली, सत्तरी वाली। ए सार, केला हल्ला कर छी? कैले न हल्ला करियो बहु, हमर की तोहर? देख सार, जे काम हो से काम कर, बेसी हमरा दिल लगी नहीं कर। आ तोरा कैले करियो? आय तोरा कैले करियो? जे काम तोरा बहन बुद्धि है, तोरा बुद्धि होतो? आय गई एना के स्टाइल तऽ कहबै छी, हल्ला करै छी तऽ बाजल नहि छौ? आँय? नहाय छलियै। नहाय छलियै। एने सुन, एगो बात है नहीं। कथी है? ओकरे लग कहि देबाउ अनिया ने। कहू ने। कहलियै हुआ। हाँ। नहाय लए गेल छी की? हाँ, नहाय लऽ गेल छलियै। कैले? पूजा पाठ करब, दशहरा चले है, नवरात्रि केहन छै अहाँके नहि मालूम है? तो वही सार पापी के कथी मालूम रहते? हाँ, तोहर बहिन केने हो तेना तू केने छ सार? भरे भरे तऽ चाय पिए छ सार, नहाइए ले सुनैए सार, रहिए पूरा एकदम झूठे केने बोला। अहाँ कथी कहै छियै से कहू, बुझलियै? ओकरा छोड़ू। कहलिए हुआ। बटम ऊपरे नीचा लगे हब, नीक से लगैयो ने। ये बूढ़ भऽ गेलिए गई आब, तू छली तऽ। बूढ़ कहाँ भेलियै, जुआने छियै अखने, चारिटा बौआ आरो करब। आरो गए एना। जो न तू अपन काम कर, पूजा पाठ कर ना, एहि सार के बकवास बात में कथी लगल छै? अरे सर, हमर बात बकवास छै? हमरा पूजे पूजा के लेट होय, देखै छी कते गर्मी है। हाँ गई, भैया के बात सुन बे, भैया के बात तऽ सुन। नहि कहै छियै तऽ कथी के सुनू, कहू ने तऽ अहाँ। 5 मिनट तू एक्स्ट्रा बेसी हमर लग बोनस में नहीं रह सकै छी। तऽ ठार पूजे टाइम में अहाँके होइए टांगर, आब तखनी से भोर से नहि भेल कॉल, कहू कथी कहै छियै? ए सार, झूठो फूसो के कैला बजबै छौ ओकरा? नवरात्रि करने दीदी, ओ फल फूल मात्रे खाइ राति के, आ तू कैला ओकरा बजबै छी सार? ए तब तऽ सहलो अभी ने गाय, तऽ सहल छी तऽ मंदिर जाइ छी कि ने? सब दिन जो बरु दिन भरि पूजा पाठ उम्हरे करबै तऽ नीक रहतौ, बुझला कि ने? अहाँके कहऽ नहि पड़त, बुझलियै ने? आइ सोचने छियै जेबै मंदिर। ए मंदिर जेबही? हाँ, मंदिर तऽ जाय पड़ै छै, बुझला कि ने? अच्छा, तू जेबो से? हम कैला जायब? 2 दिन से नहेने नहि छी, मंदिर की करे जायब? सार बजै छी कैला? हमर घर वाली जाइ छै, भऽ गेलै ने। हँ, तऽ हम जेबे करबै की। हे आ सुन ने, जइहे ने तऽ कनि हमरो ले माय से कुछो मांगि लिअ, आ पुतकियो खातिर एतबो मांगि लिअ। हम कैले ककरो खातिर मांगब? मंदिर में ने पापी आदमी सब लागी कोनो जगह नहीं। अरे सर, हम पापी भऽ गेलियै? छोड़ू, हमरा पूजा गई, करे सुन ने, मंदिरो सुन। जाय के लेट होय है। सुन ने, देखिए आब हम भीख छीक मांगै ले छोड़ि देलियै, बुझली कि ने? हाँ। आब पबनी छौ, एहन दशमी सनक दिन छै। हाँ। सबको हिले मिल के रह न, की भऽ जेतौ? तऽ हम कहाँ कहै छियै भीख मांगे लए, अपने मन से भीख मांगे छी। अच्छा। ने नहि, छोड़ि देलियौ कसम, तोहर सब छोड़ि देलियौ मांगे ले। ठीक है। आ कहलियौ मंदिर कखनो जेबही? जेबै आब। आब जेबही? हाँ। अच्छा हेतै, ले। घर में पूजा करै छियै तब जेबै। रे, आब भीख मंगनाइ छोड़ल के नहि कहियो कुछो। तऽ हम कथी कहबै एकरा? ई निमन जगह रहतै तऽ हम एकरा केला कुछो कहबै? ए तोहू जब मंदिर? हम जेबै नहि जेबै तोरा कोन मतलब सार। नहि तऽ दीदी संगे चलि जाइ असगरे कथी करतै ओ बड़ भीड़ भाड़ रहै छै छौड़ा मुसा सब बेसी रहै छै की मर्दबा ए सार जो ने अपन काम कर ने ओते बात तोरा कहऽ नहि पड़तै। अच्छा हेतै कैला कम साल दूगो के दूगो चलि जेतै बस गेलै अपन राज चढ़ि देबै ताला तोड़ि लेबै ने तऽ खोलि लेबै लऽ कऽ। वनतारा वाली कैला नहि बोलै छी बोलू ने कथी भेला? कला नहीं देखी छी से कथी भेली से आय हमरा अपने बहुते दर्द करी हब तो यो सब काम कर छी हम। दर्द होइए हाथ में तो मुंह से बोलू ना, मुंह में तो नहीं दर्द होइए ना। कथी अहाँ के मजाक लगी हब आय? क्या मजाक? एगो सब चीज जो है हमरा तो सुहाय नहीं हब दांत वाली कोनो काम कुछ करला तो करबे नहीं करी कते तो जाना तोर घर वाला जनतो। देखू ओते विचलित नहीं हो, आई दुख हब त काल्हि सुख होबे करते। माता रानी पास लगेने रहे सब ठीक हो जेतै। माता रानी पता आस लगेने छिते छी ओ सौतिन के नहीं गोर हाथ टूट जेते आ हमरे टूट गेल। केना नहीं कृपा है माये कृपा से केकरो त हाथ टूटली नहीं। अहाँ के मजाक लगी हब आय? हमरा अपने जान जाई हब। मजाक नहीं लगी हम किछ नहीं ना पर ये कनकनाई हमरा बहुत दैया। कत गेलियो गो? आय कत गेलै? नहीं सौतिन हमरा कत दुना गेल होत। गई माई गई अब होया होया नहीं फेरू न यार। कनी कम किसके बाजू न केला होते किसके बाजू छी ना। गई माई गई ये पूरा देखो ना पूरा और फूल गेले। ठीक भ जते ठीक भ जते ठीक भ जते। ये हमरा कथि लगिया? हां हमरा हड्डी छिटै गेल। हड्डी छिटै गेल बुझै त हां ओते टेंशन केला ले छी अइए से कटवा के फेकवा दे अते त रहती नहीं। ले ले सार बेटी ले अब तारो हो तू हड्डी छिटै गेल। हड्डी वाला ने चल मोर चुला के रखे हाथ काट के फेंक दे दे ता भगवानी तो तोरा जर बोलबे नहीं करबो हम। अपन तारा वाली ने सुन देखली से हनु वही हाथ लगे मारी दू बोली बोलू न कनी में कथि बोलू आ तो कभी निक से बोलबे नहीं करै छै। हे कोन रसलीला होय नो करनी जोले कहाँ कथू कहै छली गरम पानि क दे लागी आ खुद तो छले ओकर हाथ पकड़ कथि हम नहीं देखलियो से। हे हे कैला होते यहाँ आग उठबी छी ओकर हाथ छले हम पकड़ने कि ओकर हम बंडे छले ना के पकड़ने कथि बैंडेज कथि तोरा कपार पर लागल कि ओकर हाथे में लागल है ना? हाथ टूटल है त हाथ में भेज देली त एते कर जा कहूं जे दांत टूटल है त ओइ में भेज दी दांत की से की क दीती है। हां चुप चुप रह दे हे नो करनी जो काम कर दा तो बैठल रहे छै खाली। कनी बर्तन भरा मज देबी त नहीं होती ओकरा कथि हम मज दिया वो बर्तन बजबो नहीं करे दोसरा के ई बात से कह दे छी। आ तू कत जा छी? घूमे जाय छलिए। बैठ न घूम जाय हमरा लग से बैठ से कथि तोरा काट कर लग जा घुसा के नी जा रस्से कस के खींच न कन। आब कथि भेल? काट त नहीं करी हो लेकिन पेट में खोच मारी हो बस हमरा टॉयलेट जाय पड़तुआ। तोहर बहाना हम जाने छु जम्मे बुझली। हक दियो हक दियो अइला के लाहट बजो ने गेलो बर्तन मजा उ कल पर रहता तू का देख देख के मुंह देख देख के हगियो जो ना बेसिए बुझल लगे बेसिए कहां दुना बुझल लगे हरदम रह ओकरा ले बैठल एना नहीं होते एनी टाइम एकरा पर नजर राखत पड़ते तब बढ़िया होते। आई मोबाइल छोड़ के चलि गेली कते दिन भ गेली बात केला आई फोन क के बात कर लै छी। हेलो हाँ केना छी अहाँ? नीक छी? हमहूँ बड्ड नीक छी। हमरा ने अहाँके बहुते याद अबी हँ। कैला हमरा कोना खिसियाइ छियै? अहीं तऽ कहले छी ने से आबे लागी तऽ हम आयल छियै। पहिला सुनू ने हमर बात, आब ओते दिन नहि रुकबी हम। जैला अहाँ भेजले छी ने हमरा से काम आब भऽ रहल है। हाँ अहाँ तऽ ओतऽ बैठल छी, हम यहाँ कथी झेलै छी से हमही बुझै छियै, कते दुख हमरा झेलऽ पड़ै है। सुनू ने आब ई काम जे भऽ जेतै ने तऽ दुनू कोइ सङ्गे रहब, कतहु जाइके जरूरी नहि पड़तै। आ जरूरी पड़बो करतै तऽ एहन प्लान बनायब कि दुनू कोइ साथे जायब आ साथे आयब। हाँ सुनू ने अखनी हम रखै छियै, ओना चलि अती ने तऽ देख लेतै। होतै लू ने हम नीकेसँ रहबै। लू कते दिनके बाद बतियेलियै से हमर मन जुड़ा गेल। नंबर डिलीट कऽ दै छियै। जतऽ छलै मोबाइल ने ततऽ जाइ छी धऽ दे। जाइ छियै एकरा देखऽ पड़तै, दूओ भाय बहिन मंदिर गेलै कि नहि गेलै। तऽ खुनता जे ई सब एम्हर निकलत आ हम ओम्हर घुसबै, समझ नहि अबै। सब मंदिर जेबही ने यार तब कहियो। ए जाइ छी गाय? हँ, जाइ छी। तऽ कनिका प्रसादी नहि ने अबिहे? मंदिर जाइ छी हम तऽ अहाँके कहऽ पड़त प्रसादी लाबै लए कि हम अपने लाबि लेबै? कोन ठकान तोहर भाय के कतौ चीज नहि लेब, ताहि दुआरे पूछि लेलियौ। हम चढ़ेबै तऽ प्रसादी नहि रहतै आँय? आ दुश्मन जकाँ करै छी तऽ केना हेतै? जाउ, घरमे रहब, जाइ छी हमसब मंदिर। कार कार खुलवा। देखै छी, देखै छी, देखै छी। जाउ ने, ओहिना मजाक करैया तऽ। आर अपना बोकला जकाँ छै हमरा से। चल सार मंदिर। कतऽ? मंदिर। नहि नहि, मंदिर हम कथी नहि नहेने छियै हम। ओ एले से हमहूँ नहि नहि नहेने नहेने छियै। छियै, हमहूँ नहि। चलू ने, गोर लागि ले। नहि नहि, हम चल आय आय छी। हमरा देखी, नहि नहि, हमरा रे, रे, छोड़ दे। मंदिर हमरा जब नहि जाय के मन है, ओकरा जबरदस्ती नहि करऽ पड़े है मंदिर गए जाय हम के, ओकरा बुझलियै? मन जाँच लिए। कथी मन जाचल छै? मंदिर जाय लए मन ए जाचल? जो ना सार, भऽ गेलै, जो ना, जो ना। साँझ के कहाँ के चीज जबरदस्ती चला हो, पहुना खाली है। केला। कैलो कहतै? तऽ मंदिर जाय लए जाउ कहतै? हे, जाइत कि हमरा हर हर खटखट नहि करू, हम शारदा पूर्वक पूजा करऽ जाइ छी, बुझलियै? अहाँ से झगड़ा करऽ कैला अहाँ टकरा गेलियै? अच्छा जो, ए हम हमें पागल छी सार के, हम ओहि दिन हेती दोसर रास्ता तक। हँ, रास्ता नहि जो, जो। करतियै ने अहाँ। है जायब तऽ जल्दी सिना चलू ना, लेट होइ है। मैं नहि सुनै छियै। सुनै छियै ने? तेना बुझाई नहिरा जाई तेना शौक सिंहार करी। चलू नहाय सिना। यहाँ के नहीं था से हमर हाथ टूटल है, स्थिरे से कोनो काम होते नहीं। अच्छा, नहीं कोनो बात, चलू आइ ठीक कराई दै छी। देखी छी टूटल है हमरा कि कथी केना लगे है। ये हमर हाथ नहीं टूट गेल, बुझलियै? है टूटि गेल होते ने तऽ बंडेज मारा देबी तऽ नहीं होता है? वैसे नहीं होता है। तऽ कटवा दिए फनो, बंडेज मारा देबी तऽ ठीक भऽ जेतै। चलू, ओते टाइम वेस्ट नहीं करू, चलू। तो हम लोग हरदम पिताइले रही हमरा। ओए, कतऽ? देखै छी हाथ टूटि गेलै आ काम धंधा करे में कते हड़ताल होइ है, ताहि दुआरे एकरा हॉस्पिटल लऽ जाके ठीक करवा दै छी। ए, हॉस्पिटल हमहूँ जेबै। दो डॉक्टर छै आय से तू जेबे? पागल छी? दिमाग नहीं हो कुछ? कम से कम बुझ ना। कही बन, हमरा दिमाग नहीं है, तोरा बड़ दिमाग हो। कथी तू डॉक्टर छी से तू जेबी ओकरा लऽ कऽ? एकरा हम जरे जरे जाइ छियै एहि दुआरे कि डॉक्टर पुर्जी पर कुछो लिखते, कथी इहे गोटिया नहि लागी, इहे सामान लागी, ताहि दुआरे हम जाइ छियै। चलू ना, ओकरा बुद्धि नहीं नहीं, कुछो नहीं बुझते। भाई, एक हाथे रहते हाथ टूटल, तू केना जति लाबा? उ तऽ रहते बेड पर सुतल नहीं। नौकरनी जरे कोई नहीं जाए, बुझले? ई जाए है अपने इलाज करा के अइते, ओला ओनाहितो बहुते स्टाफ सब रहे, सम्हारि लेती। गई पागल, एगो ई अपन आदमी रही नहीं तऽ ठीक रही आ कहूँ पेट चीर के कहूँ किडनी निकालि देलकी तब कथी करबाही? हाँ, कही बा, बीमारी हाथ में पेट कहाँ अपना चीर देते, पेट चीर देते ना। तो तू नहीं जो, हम जाइ छी ओकरा लऽ कऽ। मौगी मेहर के ठकि ले तू मंगनी बेकार में, तऽ कैला जाइ छै झूठ फूस के? सुनू ने दीदी, चट्टे चलि एतनी टाइम लगेबी हम। चुप गए नौकरनी, तोहर खेले वाला नहीं, सब बुझै छियौ। तू हमरा घरवाला के हाथ टूटल में लगे छै कि फूट में लगा चाहे छै, सब नहीं जानै छियौ। हे, बेसी दिमाग पर जोर नहीं दू ना तऽ पागल भऽ जायब। चलू। हाँ, पागल भऽ गेली तऽ भऽ गेली, लेकिन तोरा हम नहीं जाय देबो, बुझली? ठीक है, तो तू जो, अगर जे नहीं ठीक भऽ केलू नहीं तऽ काल्हि से तोरा काम करऽ पड़तो। बड़ तोहर बात हम सही लेलू आब हम। काम करबो कहाँ दुना हम सब कहै छी नौकर कहै छी ठीक करा के आनि दै छी तऽ बाते नहीं बुझने अब अभी से। वो अपने जते, जो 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 अपने से। ठीक है, जाओ आ डॉक्टर का कभी नहीं ठीक करे लागी आ नहीं तभी सार बेटी काम करके तो चमटिए भी हम देखी छी तब तोरा कोन भाव बचबी हम। हाँ, ले तऽ मार, तऽ ले ना, मार ना। हम देखै छी तू केना, तू केना हमरा देह में भिड़ जाइ छी। ये सुनू ने, केला झगड़ा करै छी? छोड़ि दियौ ना। हे, जो ना। आप केने हबा? तऽ चलू ने तऽ तऽ तब जइयो नहायल से ना। नहीं, हम जेबै ने तू जेबै, अकेले जेतै। जो जो हे, जो ना, कथी तकै छौ ओना ओना उनैट उनैट कऽ? बात बुझो। हाँ? जवानी। गई माय। कहै छी कनि समझा दै छियै, एना से एना गोटी ली है, से काम करे है तऽ बीच में अइने हबा। थोड़ी बा बड़ देखै छी तोरा से, बुझ ले कथी करबो से। जूता लगा खैन देबो खून ते, बुझले नै? ले तऽ मार, मार मार, ले ना, मार ना। दीदी, ओना केला करै छी? तऽ चलू ने नहीं तऽ। हे, हमरा दीदी दीदी नहि कह से कहि दै छियौ। आ जो अकेले, हम तोर नौकर छी, तोरा तोरे हम जेबै। एनिया ने, एनिया। कथी? ओकरा हम समझा दै छियै, ये सोए जाइके है, एहि डॉक्टर लग जाइके, उ नहीं देखने, ताहि दुआरे समझा दै छी। कनि देर रुकू, बैठू एने बैठू। रौदा है, मंगनी बेकार में माथा दुखाइत। सुनू एने, देखियौ अगिला जे ओना के नहि समझबै, हाथ धऽ कऽ ओना के समझो, हटि कऽ। नहीं, एकरा भेज दै छी ओहि जनकपुर के कोन पा हम तहन दै छियै तऽ एहिसँ बुझतै। कतौ बुझतै। लेकिन हटि कऽ समझो। हटि के समझो। सटी छी तऽ कथी भेलै? कहूँ घटी छी आइ? अकेले समझो तू ओकरा मे आँय? या सुधारा चलि जाइ छी हम के। ठीक है। नहीं समझाउ हमरा। रामबरन डॉक्टर लग जायब आ बोर्ड पर होइत लिखल, बुझली कि नहि? आ हमर नाम कहि देबै आ हड्डी के डॉक्टर नहि, ओ एक नंबर, बुझली नहि? ओ बढ़िया से इलाज कऽ देत। जो, चलि बाप, समझ गेली। आधा बात कहिते छी तऽ बीच में केला इंटरफेयर करै छै पूरा बात नहीं समझलकै। अते बात जे कहल तऽ कथी नहीं समझ में होता अते मूर्ख है। जानकी मंदिर से कनि एहिमे घुमि जायब एहिमे। हाँ, चलि जेतै। ओहिमे। चल ना तऽ कथी कर छी ओइ लऽ? कतऽ जाओ अभी छी हम कनि घूमने। ए 24 घंटा घूमना होय चल। नमस्कार दर्शक बिंद, अहाँ सबके जो सांस्कृतिक कार्यक्रम कराबे के है तो हमरा के यूट्यूब के माध्यम से तो देखते हेबै आ प्रोग्राम कराबे के है तो कांटेक्ट जरूर करब। कांटेक्ट नंबर है 98 19 68 29 90 आ जो ई नंबर में नहीं लागत तो दोसर एकटा नंबर सेहो है, सुन लिअ 97 0 26 98 626 इहो नंबर में कांटेक्ट करब। इमो व्हाट्सअप ये नंबर से चले है। और कोनो भी किस्मके शुभ कार्य होय या अपने सबके मेला ठेला कोनो भी किस्ममे अपने के जे कार्यक्रम चाही तऽ एक बेर जरूर सम्पर्क करब। हाँ जेना पिंगला जी अखनी दशहरा चले है ना, हाँ, हाँ। तकर बाद दीपावली छठ हरेक चीज में हमरा आरके जरूर एक बेर खोजब।